कनी कनी तऽ मौसोके वीडियो बनेबै ने। हँ, एलाउ नहि एम्हर। कनी कनी तऽ मौसोके वीडियो बनेबै ने। हँ, एलाउ नहि एम्हर। बस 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 बस। मौस तऽ छैहे जे बात छै। ई सब तऽ उपरोमे नहि, स्वर्गो त्वर्गमे नहि भेटै छै। नीचेमे छै, ऊपरमे शाकाहारी भेटै छै। कहाँ कमे दियौ, भऽ गेलै चाचा। आ भैया चाचा सब एक रंग छै, सबटा मे खुआ तैयार रहल छथि ने। आब रह दियौ, आब देखू। आब ई कनि आओर पैघ छै। दुनू एक रंगा होइ छै, लेकिन इनके सबके छनि। दुनू गाड़ी हुए लागल छै। इनकर सबके मुख्य काज छनि घोड़ाके नाल बेचनाइ। कहला है जे काला घोड़ाके नाल बेचै छी, तैँ सब काला घोड़ा अहाँके रखने छथि दूटा। एक नंबर। लैंग्वेज कोन बजै छौ? भाषा कतऽ के छै? लैंग्वेज ये कहाँ का? यूपी का भाषा है। यूपी में पूरा यूपी यही थोड़ी चलता है, यूपी में तो भोजपुरी भी चलता है। ये कहाँ का है? यूपी में कौन सी जगह से आप लोग प्रॉपर? बरेली। बरेली का भाषा है ये, रीजनल लैंग्वेज। हमर सबके मैथिली है, तेना इनका सबके। एकरा कोन भाषा कहल जाइ छै? कौन सा भाषा बोलते हो इसको? इसको कौन भाषा बोलते हैं? हमारे भाषा खड़ा है। खड़ा भाषा बोला जाता है इसको। आपका? भाई, हम लोग का तो मैथिली है यहाँ का। हमारा भाषा खड़ा भाषा है। खड़ा भाषा बोला जाता है इसको। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ छै रवि, तऽ कनि अबै छी टहलि कऽ इम्हरेसँ, घरके बगलसँ, आओर देखबै छी की केना छै रविके माहौल। निकलैके तऽ हमरा जिम सेहो, तऽ पहिले मोटरसाइकिल लऽ लै छी, पहिले काज ताज कऽ कऽ तकर बाद जिम निकलि जेबै। रवि छै तैयो सबसँ पहिले जिम एलहुँ हेँ, वर्कआउट कऽ रहल छी। ऑलमोस्ट कनि कालमे खतम भऽ जायत। एतऽ एकटा चीज देखलियै यऽ, देखबै छी। दूटा घोड़ा आनि कऽ बन्हलकै यऽ। अगर ई सब जेतै नहि हमर वर्कआउट खतम होइ तक, हम जाकऽ देखबै एकरा सबके। देखियौ, एकदम ब्लैक छै, खूब सुन्दर छै। एकटा हुए छै। ई अहाँके घोड़ा एहन छै जे मूवी सबमे देखै लए भेटत, सिनेमा सबमे, सलमान खानके मूवीमे बेसी देखै लए भेटतै। घोड़ाके नाम रहितै बेसी बादल, पुरना वलामे बादल, सुल्तान, इएह सब नाम रहै छलै। एकटा ई छै, एकटा आओर छै एकदम कारी। हमरा बहुत पसन्द अइ घोड़ा। भविष्यमे अगर भेलै तऽ एकटा लेल जेतै। दोसर हैया छै, ई कनि आओर पैघ छै। दुनू एक रंगा होइ छै, लेकिन बहुत सुन्दर लागै छै ब्लैक। एकटा होइए, एकटा हुआ, जोड़ा छनि। लगमे नहि जेबै, किया घोड़ाके लथार बड़ी हार्मफुल होइ छै, हमरा चिन्हबो नहि करैए। इनके सबके छनि। दुनू गाड़ी हुए लागल छै। ई खाय लए जे अपना सबके नादि होइए, से ई सब डिब्बेमे राखै छथिन, कियाकि नादि बहुत भारी होइ छै तऽ लऽ केना जेथिन। तऽ ई डिब्बेमे अहाँके खाय लए एकटा डिब्बा हैया छै। सबके ताँगा हैया छै, तऽ सुतल छथि। सब अतरङ्गिए चीज सब भेट भऽ रहल देखै छियै। देखियौ, 5-6 साल का नहीं, यानी सब यूपी से आबि गेलखिन हेँ। आओर घोड़ाके हमरा जानकारी दुआरे कि हमरा लग अपनो काफी रास छै, देखैत हेबै, हम देखै छियै हरदम, ताहि दुआरे। बहुत बेसी बहुत सुन्दर छै। दोनों वही है ना? हाँ। दोनों अहाँके। इनकर सबके मुख्य काज छनि घोड़ाके नाल बेचनाइ। कहला है जे काला घोड़ाके नाल बेचै छी, तैँ ई सब काला घोड़ा अहाँके रखने छथि दूटा। पिता पुत्र छथि, बात भेलै हमरा एखन, यूपी सँ छथि। देखियौ, सब वएह भूसी दै छथिन जे हम अहाँ दै छियै। कोनो ई नहि छै जे गाय भैंसके जे पड़ै छै, वएह हिनको सबके छनि नियम। देखियौ, खाय लए भूख लागल छै, पूरा फोकस केने भोजन पर ध्यान छै, भोजन भेटत। लैंग्वेज कोन बोली, लेकिन जे कहियौ, लागि रहल अइ शानदार, एक नंबर लागै छै देखैमे। पुरना सिनेमा सबमे बादल आ सुल्तान, इएह घोड़ा सब रहै छलै। खाना भेटतै एकरा। चोकर अहाँके सबठाम इएह चलैए, 555, 333, इएह सब चलै छै सब जगह। एक नंबर। लैंग्वेज कोन बजै छौ? भाषा कतऽ के छै? लैंग्वेज ये कहाँ का? यूपी का भाषा है। यूपी में पूरा यूपी यही थोड़ी चलता है, यूपी में तो भोजपुरी भी चलता है। ये कहाँ का है? यूपी में कौन सी जगह से आप लोग प्रॉपर? बरेली। बरेली का भाषा है ये, रीजनल लैंग्वेज। हमर सबके मैथिली है, तेना इनका सबके एकरा कोन भाषा कहल जाइ छै? कौन सा भाषा बोलते हो इसको? इसको कौन भाषा बोलते हैं? हमारे भाषा खड़ा है। खड़ा भाषा बोला जाता है इसको। आपका? भाई हम लोग का तो मैथिली है यहाँ का। मैथिली, हमारा भाषा खड़ा भाषा है। खड़ा भाषा बोला जाता है इसको। हमरा तो हिंदी भी आती है उसकी। खड़ा हिंदी आता है, खड़ा हिंदी। पूरा खड़ा हिंदी आई है। बरेली रामपुर छाया हुआ था। योगी जी क्राइम। क्राइम अभी क्या है? अभी ठीक ठाक है। कम हुआ है? बहुत कम। अभी उपाय है ना, सीधा एनकाउंटर हो रहा है तो क्या करेगा बेचारा लोग। बहुत कम। भोजन पर फोकस कऽ देलखिन, क्या पर ध्यान देलखिन दोस्त, भोजन पर ध्यान छै। ओकरो भी दिखा दो, वीडियोस है मेरे पास। घोड़ा के सींग नहि होइ छै। अब तोरा इहो बात के टेंशन छौ? सींग किया हेतै घोड़ा के? घोड़ा के दौड़े ला रफ्तार होइ छै, घोड़ा के सींग तकै छै। नहि नहि, सींग नहि छै। ई खाए दही ओकरा। कनि कनि तऽ मौसो के वीडियो बनेबै ने। हाँ, एलाउ नहीं इम्हर। ए बस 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 बस, इम्हर आओ दिव्यांशु, बस। ए भैया, धीरे धीरे भैया, झोर हम चाचा, हम झोर नहि खाइ छी। बाबा लग बैस ने तऽ बदमाशी करै छियै। गाड़ी के चाबी राखि लिअ, गाड़ी पर खूब ध्यान रहै छै। गाड़िए बाजल आनि कऽ देलियै कार रिमोट लगा देलकै तहस नहस कऽ। गाड़ी पर चलबै आ ई हँ, नाक पुछा, हँ, ई सब बहुत दऽ दै छथिन हमरा ओहि दिन अभी। एरिया दिसन अबैके इच्छा यऽ। कखनो आयब तऽ अहाँ फोन कऽ लेब हमरा। कखनो आयब ने तऽ अहाँ फोन कऽ देब, की दिक्कत? हमरा उच्चैठ गेनाइ। हँ, आउ ने, आउ ने, आउ, संगे चलब, संगे चलब। भाभी के अहाँ किछु नहि कहलियै एखन तक वीडियो बनेला। हैया हैया बजेबै नहि। वीडियो बनेलियै। आइ स्वाद लगै छौ तऽ मुड़ी बड़ा जेना मुड़ी नीचा कऽ लेने खाय बेरमे। मांस तऽ छैहे जे बात छै। ई सब तऽ ऊपरोमे नहि, स्वर्गो त्वर्गमे नहि भेटै छै। नीचेमे छै, ऊपरमे शाकाहारी भेटै छै कहाँ तऽ। हेनो एक मांस नंबर। बेजोड़ बनल है, शानदार बनल था मांस। भैया, अहाँ बनेलियै ने भाभी? भैया, देखियौ। हमरा सबके बहुत बहुत धन्यवाद अहाँके भैया, बन मांस बेजोड़ बनेलहुँ हेँ। कान काटि लेलखिन नीक नीक खूब आदमी। बढ़िया छथिन, जमाना के खूब छथिन भैया, गाँव में इनके बजायल जाइ छै। भनसिया टाइट छै। अपना सबके देखो, घर के भनसिया भेलै, मतलब ई बाहर के बाहर एहन आदमी अहाँके बाहर मे बनेतै तऽ 1 लाख रुपया असगर के एक दिन के। 1 लाख असगर के एक दिन के चार्ज हेतै। एते बड़का आदमी कहाँ बजेबै? तहन तऽ हमहूँ बनि जेबै, हमरा 1 लाख दिअ डेली के तऽ। अपना हाथसँ तसबै आ डालना बना देता तऽ बुझबै जे हम खाइते छी। लाजवाब। लाजवाब, ओकर जोड़ा नहि यऽ। शौकीन छियै शुरू कक्का सब, शौकीन छै बनबै के। 10 लीटर दूधमे आधा किलो चावल, दस बस। लीटर दूधमे आधा किलो चावल। तहन लाजवाब। लाजवाब, जे बुझलहुँ जे खीर खीर सन के बुझेबाक चाही, खिचड़ी सन के नहि, सएह ने? झूठे गला रहल छी दूध पानि मिला कऽ। हिनका वाला खीरमे 400 500 रुपया खाली मसाला चाही। ड्राई फ्रूट चाही। ड्राई फ्रूट। काटै के छै, नहि काटै के छै, मांस ठीक छै। आब दियौ। आब बढ़िआँ छै, कुल मिला कऽ नीक छै। कमे दियौ, भऽ गेलै चाचा। यो भैया है तऽ। आ भैया चाचा सब एक रंग छै, सबटा मे खुआ तैयार रहल छथि ने। आब रह दियौ, आब देखो, आब आग्रह के दूर आग्रह नहि करू, ओ तऽ बेहोश भऽ जेतै, बेहोश भऽ जेतै बेचारा बच्चा। मारल जेतै। पहिले कहि कहने रहियै, जान निकालि देतै भाय, गलत जगह पर जा रहल छै। दूटा दऽ देबै आब, अहाँके मोन रखलहुँ। नहि, आब जान पर भऽ जेतै, जान पर भऽ जेतै। दूगो अहाँ लऽ लेबै, दुइए गो, दू गो लऽ लेब, दू दू गो, धीरे धीरे खाइ जाउ। काम नहि केहन मोन करत। भऽ रहल छौ तोरा? धीरे धीरे खाउ। बेहोश नहि भऽ जाइए खाली। छै कथी से पहिले देखऽ जाइ छै। एकोटा चीज सही कहाँ छौ रे? तऽ छिलका छौ, अखरोट छौहे ने। एहिमे की छै अंदर? अखरोट निकलि गेल छै, छिलका छै। खाली खोइया सब छौ ने? पहचानने के लिए। पाथर सब छै, छहरा छै, सब एक्सपायर छहरा सब दऽ देने। ई सब की रखने छै भाय? पुरना वाला सब चीज धऽ देने छै उठा कऽ, आ इहो लोक सब लऽ लेतै। कनी काल रगड़ि देतै मोनमे हेतै जे आइ तऽ जे मोन डीलरके जे तेल नापै लए तऽ 5-6 साल लागि जेतै नापैत नापैत। हँ, 5 लीटरमे 2-3 साल लगते है नापने में। कोन भाषा बजै है? बाजा बजा, भाग जल्दी भाई। अखरोट चौक पर बैसल छै, बाजा लगाबऽ जल्दी धाय सर। ई रवि दिन अहाँके देखियौ, हम भोरे भोरे निकललहुँ हैं, एहन जादूगर से भेंट हो जाए है, उम्मीद नहीं रहे। ये घर नहीं हुआ, ये मतलब ये गाड़ी नहीं हुआ, घर हुआ आप लोग का नहीं तो पूरा फैमिली लेके आते हैं। बताइए, देखिए तोता या बच्चा इनकर गाड़ी चले वाला जो है तीन चकिया सब, ये सब पूरा ले के चलते हैं। कितना दिन रुकेगा यहाँ पे? देखो, अभी तो आए हैं। जैसा सेल होगा उस हिसाब से ना। प्रयागराज से आयल छै। बताउ, पूरा घर छै, घरे छै हिनकर सबके, पर्स तर्स सब रखने छै। जीवन बहुत कठिन छै सब लए। जीवन ओते आसान नहि छै, तऽ आसान अहाँके बुझाइए, कठिन छै जिन्दगी। हैया झूला, मोटरी, कपड़ा लत्ता सब सेटिंग। ई कनि देख लै छियै, कहियो देखने नहि छियै ई सब चीज हम। सोप तोप सबटा भेजै छल ने भाय?